आरके मामलेमे अहाँके प्रशान्त किशोर होथि कि तथाकथित इंडी गठबन्धनके जे छथि, हिनकर जे क्रियाकलाप भऽ रहलनि हन से अत्यन्त मने आलोचनाके हुनका छिट्टासँ भरि दियौन जे ई नहि होइके चाही। अरे भाइ, देशमे जे जे देशके नागरिक नहि छै तकरा वोट दैके की अधिकार रहतै? आ ताहि नामपर हल्ला करैके मतलब की भेलै जे अहाँ गलत वोटर चाहै छियै, अहाँ गलत राजनीतिक लाभ लिअ चाहै छियै। लालजी, अपने कोन हिसाबसँ देखै छियै सरकारके जे कामकाज छै ताहिमे कोन चीज प्रभावित करैए आ कोन लगैए जे ई विफल रहलै सरकारके योजना? अरे कभी नल जल चलल, कभी नहि चलल, कभी चलल, कभी नहि चलल, इएह होइ छै। बहुत सुन्दर बात। तऽ ई मतलब सरकारके नले जलटा थोड़े काज छै, औरो बहुत रास काज हेतै जे अहाँके लगैए जे ई नीक हेतै या फेर एहिपर काज कयल जाय या फेर बिहार पुनः नीतीश कुमारके, अहाँसभ पुनः नीतीश कुमारके मुख्यमंत्रीके रूपमे देखै छियनि या फेर तेजस्वी यादव, प्रशांत किशोर जे नया तुर्क छथि तिनका जे छै से अपने सब देखऽ चाहबनि? आब ई केना हम कहू? जी जी जी। तुलनात्मक दृष्टिसँ देखल जाय तऽ नीतीश किछु हदमे सफल छै। हँ हँ हँ, सफल छथि। आनके प्रशान्त किशोर या अन्य दल जे छथि से सत्ताके लोलुपता जरूर बुझा रहल छनि जे सत्तामे हम आबी, करता की से तऽ भविष्य। ओहने बात जेहन दिल्लीमे लोकके देखायल गेल रहै सपना। हँ, बस बस। अच्छा, किछु आओर मतदाता सब छथि जे जे बाजि सकै छथि बढ़िआँसँ। दुनू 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 गोटासँ, हिनकोसँ बजबै ने अहूँसँ। अपने की शुभ नाम भेलै? हमर शुभ नाम भेलै विभाकर पाठक। अच्छा, तऽ पाठक जी, अहाँ समर्थन केलियनि हेँ हुनका बातके जाहिमे युवा तुर्कके जे हमरा सब बात केलियै जे प्रशान्त किशोर वा तेजस्वी यादव, चिराग पासवान सेहो, तऽ किए नहि अहाँ सब विश्वास कऽ पबै छी युवापर? की युवा कान्ह नहि उठा सकैए? सब दिन पुरने घर रहतै तऽ फेर नवका घर कहिया उठतै? बात सही छै, लेकिन किछु एहन कर्म कयल छनि तेजस्वी यादवके पूर्व आ वर्तमानमे एखन वएह भऽ रहल छनि जे ओ एहिमे रहै लायक नहि छथिन। हुनका हमसभ ओहि दृष्टिकोणसँ नहि देखै छियनि। आबि रहल छी। बुझलियै ने? आब नम्बर चलल जे नीतीश कुमारके, तऽ ओ सब काजमे जे भला बुरा सफल भला बुरा, एक काजमे ओ असफल भेल छथि, जेनाकि दारू। ओ दारू बन्द करा देलखिन जे हुनका मने दारू रहैतमे आदमीके जे सामान 90 रुपैआ मिलैत रहै से एखन 300 मिलै छै, 1200, 1600 मिलै छै आ पिनहार एको गो छोड़लकै नहि। 1600 दऽ कऽ आदमी दारू पियै छै। एहि मामिलामे ओ असफल भऽ गेला, जाहिसँ कि अरबो रुपैआ हुनका खजानामे गेनाइ बन्द भऽ गेलनि। मतलब सरकारके राजस्व नहि भेट रहल छै। नहि, आओर की कहब हम? अबै छी हम, एस I R पर सेहो अबै छी। अपने अपने की नाम भेलै? गणेश पाठक। पाठक जी, अहाँ दुनू गोटाके बातसँ सहमति रखै छियनि या किछु अलग छै जे नहि युवाके देबाक चाही? एहिठाम सबसँ कृषि प्रधान क्षेत्र छै। कृषिके क्षेत्रमे कृषिके मूल्याङ्कन करैमे सबसँ पाछू भारते रहल हन, सबसँ पाछू भारते रहल हन। यथा 1972 ईस्वीमे हमरा बहिनक विवाह भेल रहै आ 1 रुपैआके 2 सेरके दूध भेल रहै आ 200 रुपैआ भरी सोना रहै। अर्थात जकरा 4 क्विंटल दूध होइ ओकरा 1 भरी सोना भऽ जाइ आ 10 क्विंटल दूध उपजाबैए किसान ओकरा 1 भरी सोना नहि होइ छै। एहिठाम तऽ शुद्ध कऽ कऽ किसानके पछुआएल गेल हँ। ओनाही खाद्य पदार्थक मूल्यके छै से नीचाँके ढकेलल जा रहल छै। ई कहबाक ई अर्थ भेल जे देशमे हरित क्रान्ति भेलै या वर्गीस कुरियनके जे श्वेत क्रान्ति रहै तकर असर जे छै से मिथिलामे नहि भऽ पेलै। मिथिलामे नहि, कहीँ नहि भऽ रहल छै। आओर कहाँ जे भेलै, मिथिलाञ्चलमे किछु नहि भऽ रहल छै। ई ताहि दुआरे एहिठाम पलायन करत। कहावत छलै उत्तम खेती मध्यम मान आ निखिद्ध चाकरी भीख निदान। एहिठाम सबसँ निखिद्ध भऽ गेल खेतिहर, खेतिहर मजदूर। ई तऽ किन्नहु नहि कि कोनो प्रशासन नया होइके चाही कोनो जे एहि बातके गारंटी दै जे किसानके उठान होइ किछु। बहुत बहुत सुन्दर छै। एहिमे किछु एस I R के बात कहि रहल छथि जे एखन खास कऽ जे वोटर पुनरीक्षण भेलैए ताहिके विषयमे अपनेके किछु की की जी? एस I R के मामलेमे अहाँके प्रशान्त किशोर होथि कि तथाकथित इंडी गठबन्धनके जे छथि, हिनकर जे क्रियाकलाप भऽ रहलनि हन से अत्यन्त मने आलोचनाके हुनका छिट्टासँ भरि दियौन जे ई नहि होइके चाही। अरे भाइ, देशमे जे जे देशके नागरिक नहि छै तकरा वोट दैके की अधिकार रहतै? आ ताहि नामपर हल्ला करैके मतलब की भेलै जे अहाँ गलत वोटर चाहै छियै, अहाँ गलत राजनीतिक लाभ लिअ चाहै छियै। एहि लऽ कऽ एहिठुमका वातावरण जे छै, जकरा जे प्रबुद्ध जन अछि, जकरा ज्ञान छै, से अहाँके एन डी ए के साथ छै। ओ एस I R के विरोध केनहार जे छथिन तिनकर सबके खिल्ली उड़ि रहल हन। अहाँ सत्ता लोलुपताके बात केलियै, तऽ की अहाँ मानै छियै जे नीतीश कुमार पहिल बेर जे छै से ओहो सत्ताके लोलुपतामे अयला है, आओर 125 यूनिट जे बिजली छै ई फ्री देनाइ नीक या फेर इहो एकटा आत्मघाती डेग भऽ सकै छै बिहारके विकासके लेल? ओहूसँ बेसी आत्मघाती तऽ अहाँके मुफ्त अनाज योजना छै जे मोदिए सरकारके छियनि, हम ओहू बातके विरोध करै छी। हँ, ई ई ई ई भेल काहिल बनेनाइ, श्रमके श्रम शक्तिके दुरुपयोग केनाइ भेल। जे अहाँ ककरो बैसाए कऽ खुआ रहल छियै, काज नहि लै छियै। हँ, काज कराए कऽ अहाँ दियौ ने, अहाँ एको गो बैसऽ नहि दियौ, एको गो भूख नहि मरऽ दियौ। ई बात सरकार अहाँ कहि रहल छी ओहि चीजके रोजगारके सङ्गे जोड़ि दियौ। रोजगार सङ्गे जोड़ू, तहन ई अहाँके योजना ठीक अछि। आ सोझे बैसा कऽ खुआ रहल छियै सभ एहिठाम मजदूर, जे जकरा मजदूरके जरूरी पड़ै छै, मजदूर ताकय लए जाइ छै, ओकरा भेटबे नहि करै छै। किए भेटतै जहन ओकरा मुफ्तेमे भेट रहल छै भोजन थाजन सभ चीज, रुपैआ पैसा? तऽ आखिर अहाँके काज करेलू किए जायत? सवाल अहाँ पर उठि सकैए ने जे अपने सब सम्भ्रान्त लोक छियै तऽ अहाँ सबके जरूरत नहि पड़ैए, आब जकरा दऽ रहल छै सरकार तऽ अहाँ सबके जरूरी सबके छै, भोजनके जरूरी सबके छै। अहाँ काज दियौ, काज दऽ के दियौ, एहन योजना बनाउ जे एको केओ बैसल नहि रहए आ एको केओ भूखे नहि मरए। बहुत सुन्दर बात कहलनि हेँ। मतलब एहनो तरहक बात उठल रहै जे एकरा मनरेगासँ अगर जोड़ि देल जाय, जाहिमे रोजगार सेहो भेटै, आओर ताहिके बाद जे छै से एम्हर देखियौ मनरेगाके बारेमे से कहि रहल छथि जे मनरेगासँ भ्रष्टाचार भेलैए।